खेनाइ छौरी करिते रहै छै। एको दिन ने दुनू बहिन मिल कऽ खाना बना ली आ तब मेकअप सेकअप में राखी। आइ खाली जीजाजी हमरा आबि जाय बस। कते बेर भऽ गेल अखन तक अयबो नहि करै। घरमे कोइ छै कि नहि? सुनली? हाँ जीजाजी आइए यौ। हाँ, चलि अइयै। हाँ जीजाजी केना एलियै यौ जीजाजी? केना एलियै तो? बाइहो उखड़ि जेतै, भारी लगल। जीजाजी हाँ आबै ने कोइ दिक्कतो भेल जीजाजी? दिक्कत नहि भेलै। हाँ? आइ छलै काटल छड़पले नहि होइ छलै, दुइसना गिर पड़लियै गऽ। अच्छा आ हमर दीदी केना छथिन? ओहिना छै जहिना पहिने छलै तहिने छै। गे परी आने गया जीजाजी एलखुन गे। बनहर के परी। यौ अहाँके जे नाम सुनलक है से तखन से सुबह से सुति कऽ उठले हन आ बरसो नहि केलकै ना मेकअपे करे में लागल छै। ए मेकअप करै छै? हाँ। आ परी के फरी खेबै गऽ। एना नहि करियौ, चलू चलू देखा दै छी चलू। जीजाजी चलू। अहाँ से तऽ पैघ देखियौ नमहर अहाँके बेगे यऽ यौ जीजाजी। बैग में सामान और छै होली के। आँय? होली के सामान। जीजाजी तऽ हम कहूँ हमरा लए की सब आनलियै ने एहिमे? सब कुछ आनि देने छियै अहाँ लए। कथी अहूँ लए सब? अहूँ लए आनि देने छियै, परियो लए आनि देने छियै। सुनियौ ने परी से ज्यादा हमरा देब एहिमे नीक नीक हेतै अहीं के देबै परी। तऽ हमरा दोइए दिअ ने अखन। अखन ओतै खोलबै दुनू के, चलू। ओतै देबै। हाँ। लेकिन सुनू जे नीक हैत से हमरा देबै, नहि तऽ ओ छोरी नहि लिअ दैत रहै छै हमरा। सब दिना तऽ अहाँके नीके दैत रहै छी। चलू जीजाजी अहाँके जे कहलहुँ हन से भूलबै नहि। नहि, हम कहाँ भूलबै। चलू हैया देखियौ अहाँके साली के। ए बाप रे, गे परी अब जीजाजी एलखुन गे। जीजाजी ए करिके। हम देखबे ने करै छलियै। जीजाजी के गे देखियौ केना लागल। हाँ, के अहीं के हल्ला करै नहि छै। हमर जीजाजी छियै गे। हमर हमर लगेतै। नहि गे हमरा लग जीजाजी। हमर लगेतै जीजाजी। हो हमर लग आबू ने। आ जीजाजी सुनियौ हमरा लग। हमर लग आ तो ओकरो लगेबै, तोरो लगेबै, बुझली ने? आ छोटकी साइड छै कनि। ना जीजाजी तऽ हम नहि बात करम जाउ। अहूँ लगाबै, बुझलियै ने? अहूँ तो लगाबै। आ छोट छै। जीजाजी हाँ। सुनियौ ने। आ कहू ने। गे तोहर जीजाजी छथुन हमर जीजाजी छियै। हमर छियै। गे हमर छियै। हमर छियै। हम छोटके छियै, हम छोटके बेसी हक होइ छै, हम छियै। जीजाजी बड़की ने नहि हक होइ छै। जीजाजी एने सुनू ने हमरा लए की सब आनलियै? अहूँ लए आनि देबै सब चीज। आ छोट छै, ओ रुसि रहतै, नहि बुझै छियै? हाँ तऽ हमहूँ रुसि रहबै, अहाँके लेल तऽ हमहूँ छोटे साली भेलहुँ ने। ओहिसँ पहिले ओ नहि छलै तऽ नहि बुझै छियै? हरदम जे लेकिन छै रुसि रहलै गप अहाँ नहि बुझै छियै। नहि रुसना। अभी ओ जेठकी के तू छोटकी की, तोरो ओतबे मानबो ओकरो ओतबे बराबर मानऽ पड़तै ने। जीजाजी सुनू ने की सब आनलियै हमरा निकालू ने जल्दी। हमरा पूरा ध्यान यऽ अहाँके बैग पर जे की सामान लखिन। आ देखियौ रुकू आनलियै, देखै छियै? हाँ। है दुनू में से कोन लेबै? हम ही लेबै। हम ही लेब। हाँ, अहाँके नमहर छै, ओकर मोट छै। अच्छा अगर मोट छै। हाँ। लेकिन हम अपना लए कथी आनलियै? कथी आनलियै? टोपी आनलियै टोपी के। अच्छा अपना ले। जीजाजी थोड़ा हम पहन कऽ देखियौ। हम पेन के देखै छियै। गे हमरा पहना दे ने जरूर। ना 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 ना। टूटि जेतै। हमरा जहन खुश नसीब के हेतै आँय, जकरा दू दूटा साड़ी छै, एकटा एहि पजरामे छै, एकटा एहि भाग छै। हाँ जीजाजी किन लइयो ने देखिए। अहाँके नहि नीक लगैया? आँय नहि नीक लगै छै गे। हमरा नीक लागै छै ने नाज? हाँ तऽ नीक के लगैया। तोरा नहि नीक लागै छौ? हमरा नीक लागै छै। के जीजाजी के नीक लागै छै, जीजाजी के पहना। हाँ, हमरा केना? हाँ हाँ जीजाजी ठीक लगै छै ने? की हो? और कथी आनलियै हन? और किछो नहि आनलियै। नहि आनलियै? नहि आनलियै। आ लाल गुलाब जे कहलहुँ रहै ओ आनने छलियै, दीदी निकालि लेलक। आँय हमर लए नहि आनलियै? आनि देलियै तोरो लए। की कहै छियै? नहि कहलियै दोसर नहि आनि देबौ। दोसर नहि तऽ एखन देखियौ ने जीजाजी। नहि आओर आनलियै। किछो। और कथी आनने छियै से देखियौ। ई आनलियै। ई हमर लागै। यौ जीजाजी हम यहाँ देखै छलहुँ लाल गुलाब गे। हमर छियै, हमर छियै। जीजाजी अहाँके फोन पर हम कहलहुँ रहै ने जे जीजाजी अहाँ लाल गुलाब लाल नहि छै ई। आब नहि भेटलै तऽ एकेटा भेटलै, ओहिमे से आधा अहूँके लगा देब आ कनि ओकरो लगा देबै। लागे हम फाड़ै छी ला। अस्थिर से फाड़ू, अस्थिर से। हाँ फाड़ै छी। फाटि गेल, फाटि गेल। फाटू, नीक से फाड़ू। हाँ फाटि गेल। हाँ आ कते नीक छै। जीजाजी कनि मुँह लाइयो ने ने। हाँ देब के हमहूँ लगा देबै। हाँ लगा। हाँ हमहूँ लगा दै छियै। लौ आब अहूँके लगा दै छियै। हाँ जी। अहाँके केना छोड़ि देबै गऽ? लगा देलियै। हाँ जीजाजी सारा कते मजा आबै छै होलीमे नहि? सार रहै छै खुश नसीब रहै छै। जीजाजी और हमहूँ तऽ मनाबै छियै जे अहाँ सनक जीजाजी जे छै से सबके दिया। हमरा अहाँ सनक जीजाजी जहिया से मिललै तहिये से हमर मन जे छै से पूरा हर समय जे छै से हरियाली रहै छै जीजाजी। हम ताहि दुआरे भौजी के छोड़ि देलियै गा। जीजाजी या दीदी के एगो छोटा सा गाना गाइयो ने थोड़ा, हम अहाँ के कनि गीत गाबू ना। हाँ। अहाँ गाबू तब हमरा गाबू। उठियो ने जीजाजी, गे उठ ने पड़ी, एगो जीजाजी गाइयो ने कनि। नाचबै? हाँ नाचबै के। नाम ना पड़ी तो गीत गाब ना। नहीं हम गाबो ना, हम नाचबै। गाइयो ने जीजाजी। कोन गीत हमरा आबे ने करी बिसरि गेल। जीजाजी अहाँ कते जे छै से गाबै छलियै? आइ काल्हि बिसरि गेलियै गा। मोबाइल पर जब हम फोन करै छी तब कते अहाँ गाना गाबैत रहै छियै? ए हाँ, होली खेलो रघुबीरा बाग में, होली खेलो रघुबीरा बाग में, होली। कते मजा आबै छै।